रेलवेको सुरुवातको इतिहासलाई हेर्ने हो भने रेलवेको सुरुवात यस भेगमा काठलाई ओसार पोसार गर्नको निमित्त सुरुवात गरिएको थियो। अर्थात् यो भेगमा पाइने काठहरूलाई भारतसम्म पुर्याइयो र पछि जुन रेलवेको निर्माण गरियो, लिखहरू निर्माण गरियो, त्यसलाई मानव ओसार पोसार गर्यो। अर्थात् मानव जयनगरलाई जनकपुरसम्म जोड्ने प्रयास गरियो, कुर्थासम्म जोड्ने प्रयास गरियो र यसले रेलवेको मानवसँग जोड्ने र ऐतिहासिकता खास गरेर व्यापार प्रवर्धनको लागि काम गर्यो। र अहिले आएर ती पुरानाहरू जुन सुरुमा इन्जनहरू थियो, त्यो इन्जनहरू गोरखनाथ, त्यसपछि सीता लगायतका, पशुपतिनाथ लगायतका इन्जनहरू यहाँ अहिले पनि छन्, जो अन्यत्र कमै ठाउँमा हेर्न पाइन्छ। र यसलाई स्थानीयवासीहरूले म्युजियमको रूपमा, सङ्ग्रहालयको रूपमा विकास गर्नुपर्छ। यो खास गरेर खजुरीवासीको माग हो। र यो इन्जनहरूलाई जो अहिले त्यतिकै थन्किएर यो राखिएको अवस्था छ, त्यसलाई संरक्षण गर्नुपर्ने आवश्यकता देखिन्छ। र हामी आजको यस कार्यक्रममा विशेष गरेर स्थानीयवासीहरूसँग कुरा गरेर यो इन्जनलाई कसरी संरक्षण गर्न सकिन्छ, त्यसबाट के हामीले लाभ लिन सक्छ यस भेगका स्थानीयवासीहरू, त्यो विषयमा हामी कुराकानी गर्छौँ। दाइ, नाम के हो? हेमबहादुर कटवाल। कति वर्ष भयो जागिर खाएको रेलवेमा? अहिले 27 वर्ष भयो। ए, अनि यो इन्जनहरू यसमध्ये कुनै इन्जन तपाईँले चलाउनु भयो? तपाईँ चालक हुनुहुन्छ, कहिले चलाउनु भएछ? यो त नचलाएको हजुर। ए, अनि तपाईँ आउँदाखेरि यत्तिकै थन्केर राखिएको? होइन, यो चलिरहेको थियो। तपाईँ आउँदा चलिरहेको थियो। अनि किन बन्द भयो त यो? अब पछि पुरानो हुँदै गयो, पार्टहरू पाएन, के भयो त्यसको उसमा मलाई जानकारी छैन। अनि तपाईँले चलाउनु भएन? यो त चलाएन हजुर। यो कस्तो इन्जन हो भन्नाले कुन इन्जन हो? डिजल हो या यो त कोइला इन्जन, स्टिम इन्जिन हो, कोइला हालेर स्टिम बनेर चलाउने। ए, अनि यो तपाईँले अब रेलवेकै कर्मचारी हुनुहुन्छ, अनि यसलाई त्यो सङ्ग्रहालय बनाउने कुरा छ, यसलाई राखेर के सुन्नुभएको छ, के छ यसको? त्यो अब काठमाडौँतिर आउने मान्छेहरू, यहाँको जनताहरूले नि भन्यो यो काठमाडौँ लाने के के भन्दा यहाँको जनताहरूले नि, त्यो मन्त्री आउनु भएको थियो एउटा कुन मन्त्री, अनि उहाँलाई भन्नुभएको थियो लाने भन्दा लान नदिएको जनताहरूले, यहीँ राख्नुपर्छ यहीँ बनाउनुपर्छ भनेर। पछि पछि अरू हाकिम आउँदा नि एउटा घर सर यस्तो बनाएर अब यसलाई रङ पेन्ट गरेर राख्नुपर्छ भन्ने कुरा सुनिएको थियो। ए, अब यसलाई सङ्ग्रहालय बनाउने, बनाउने, स्थानीय यहीँ यहाँबाट लान नदिने, यहीँ बनाउने भन्ने कुरा भएछ। घर कहाँ पर्यो त? मेरो ओखलढुङ्गा। अनि यो तपाईँले यो रेलवेको ड्राइभर कसरी, चालक कसरी बन्नुभयो? त्यो 2050 सालमा डिजल इन्जिनहरू आयो, अनि हामीहरू त अरू टिसनतिरै यताउति काम गर्थ्यौँ। अनि यहाँबाट नयाँ केटाहरूलाई, त्यो पुरानो यो चलाउनेहरूलाई त अब लिनु सकेन, त्यो बुढापाकाहरू थिए, पढे लेखा पनि थिएनन्। अनि हामीहरूलाई अनि लिएर उहीँबाट आएको थियो मास्टरहरू, अनि जनकपुरमा पढाइ लिखाइ गरेर सिकायो? सिकाएर यो तपाईँको यो डिजल इन्जिन? हजुर, डिजल इन्जिनतर्फ लगभग 5-6 महिना पढायो। अनि त्यहाँबाट त्यो ड्राइभरहरू आएकै थिए, त्यही ड्राइभरहरूसँग पठायो इन्डिया? खलासीमा, जयनगर, जनकपुर, बिजलपुर आयो। ए, मनला भन्नाले तपाईँलाई त्यो अब इन्जिन ल्यायो, ल्याइसकेपछि तपाईँलाई सुरुमा पहिला ट्रेनिङ गरायो 5-6 महिना, पढाइ लिखाइ गरायो। अनि कुनै कुनै टाइममा गाडी घोडामा पठायो। अनि कतिखेर पढायो, परीक्षा गर्यो, त्यस्तै गर्यो। 15-16 जना लिएको थियो। अनि पछि 6 महिनापछि अनि 6 जना पास गर्यो। अनि तिनीहरूलाई ड्राइभरको साथमा एउटा एउटालाई, दुई दुईवटालाई खलासीमा पठायो। अनि पठायो, अनि उनीहरूले 2 वर्ष चलायो। 2 वर्षपछि ह्यान्डओभर गरेपछि अनि हामीहरूलाई अनि ड्राइभरमा दिएर। अहिले पनि त्यही प्रक्रिया ल्याउँदैछ सरकार? अब अहिले त के छ थाहा भएन। अहिले पनि भारतबाटै ल्याउने, अनि यो तपाईँको भारतबाटै ल्याएर सिकाउने? हजुर, अब त्यही त नगरे त फेरि त अब जानेको छैन, के गर्नु, त्यो सिकाउनु पढाउनु पर्छ। तपाईँलाई के लाग्छ, यो अब नयाँ इन्जिन जुन आएछ नि, त्यसलाई सिकायो भने चलाउन सकिन्छ? हजुर, सकिन्छ। हाम्रै प्राविधिकले पनि सिकाइदियो भने गर्न सकिन्छ? कुनै काम पनि त हेर्नुहोस् न, अब पढेर सिकेर तालिम गरेर नै जान्ने हो होइन। अब त्यत्रो प्लेन त मान्छेले उडाएछ भने यो त तल गुड्ने हो। अब साल 6 महिना पढाइ लेखाइ सिकाएर ट्रेनिङ तालिम दियो भने सकिन्छ। हामीले अब अलिअलि ज्ञान छँदैछ डिजल सम्बन्धी, अब यो अलिकति डिजिटल कम्प्युटर सिस्टम होला, त्यो अब साल 6 महिना उनीहरूसँग पढाइ लेखाइ सिकाएपछि सकिन्छ जस्तो लाग्छ अब। हस्, धन्यवाद। की नाम भेलै? हमर सुनील मण्डल। सुनीलजी, ई जे रेलवेके खजुरी छै ने, खजुरीमे खास कऽ कऽ सबसँ पुरान इंजन सब भेटै छै, जे विश्वमे लोप भऽ चुकल छै। ओ देखूके हिसाबसँ सीता, गोरखनाथ, पशुपतिनाथ, ई सब नामसँ रेलवे छै। अपने सब एकरा संरक्षण करके, किएक तऽ एहिसँ संरक्षण नहि भेलै, बहुत सामान चोरी भऽ गेलै सेहो कहि रहल छै। की छै अवस्था वास्तवमे? पुरान इंजनके सामान सब चोरी भऽ गेल छै? एहिठाम सर सामान्य नहि, इंजनो चोरी भऽ गेल छै। एहिठामके जे अहाँके स्टोरके इंचार्ज रहै, ओ सब तऽ हमरा सबके हिसाबसँ एकटा आरो इंजन रहक चाही। इंडिया सरकार जे ठेका लेलकै, जाहि टाइममे अहाँके ई पुराना पार्ट सब काटिके जे बेचऽवला बात केलकै, ओहि टाइममे ई सब एकटा इंजनो अहाँके काटिके बेच लेलकै। अहाँ सब विरोध के लिए, मतलब इंजन पुरान नहि बेचऽ देबै? हमसब बहुत व्यापक विरोध के लिए तब ई इंजन सब रुकल है एहिठाम। अगर एहि एरियाके जनता सब नहि विरोध करितै तऽ ई सभे इंजन काटिके ओ सब बेच लेने रहितै। किया विरोध के लिए, मतलब की अहाँ सबके चाहना रहे? खास कऽ के चाहना कहबै सर तऽ हमरा व्यक्तिगत हमर हमर हम जे भी चीज छी एहि रेलवेके पाकऽ, शायद एहि एरियामे हमरा घर एते रेलवेमे जागीर करऽवला कमे हेतै। एकटा परिवारसँ 7 आदमी थाइ जागीर खायवला लोक हमरा परिवारमे, तऽ हमरा सबके बेसी माया छलै एहि रेलवे प्रति। कैला हमर बाबासँ लऽ कऽ हमर बाबू, हमर भैया, हम नहि कैली बल्कि, लेकिन एहिके केना कऽ संरक्षण हमसब करबै, केना कऽ नीक हेतै, बहुत संघर्ष हम कैली हम व्यक्तिगत। कै लागी तऽ जेनाकि ई पुरान चीज सब रहै, विदेशमे बैठली ओहि टाइममे हुल दंगा एक बेर भेल तऽ हमसब बहुत किसिमसँ केना कऽ संरक्षण होतै एहिके, ओहि हिसाबसँ हमसब बहुत पहल कैली। आइ बेसी पहल नहि केने रहितै तऽ शायद एहिमे से 3-4 गो आरो इंजन कटि गेल रहितै सर। ई हमरा सबके धरोहर अखनी जे है नहि रहितै। अहाँ सबके की चाहना की है कि मतलब ई रेलवे के पुरान इंजन के की कयल जाय, की करऽ पड़तै? हमरा व्यक्तिगत चाहना सर, व्यक्ति सब समाज के, हाँ समाजोके हमर व्यक्तिगत एहन है कि हमसब एकरा जेना अपना सबके गोसाई घर होइ है ने, हमसब ओहन किसिमसँ एकरा सम्हालि कऽ राखी कहि कऽ चाहना से है हमरा ई समाजके। कैला तऽ हमरा बाबा पुरखा पालाके चीज है आ शायद दुनियामे बहुत कमे एहन चीज सब है कि सम्हालि कऽ रखने राखल। कथी मतलब सम्हारि कऽ केना सम्हारि? हँ, इंजन सब जेनाकि म्यूजियम टाइपके हमरा सबके एकटा आब नाम तऽ नहि जनै छी हाकिम सबके, एहि इलाका प्रहरीके जस्ट सामने दक्षिण साइडसँ ओ हमरा सबसँ बचा कऽ के गेलै आ शायद ओसब ओ जमीनो ओहिठमा देलकै कि एहिठमा म्यूजियम टाइपके घर बनाकऽ पूरा ग्लास लगाकऽ ई सब इंजनके नीक ढङ्गसँ डेंटिंग पेंटिंग कराकऽ ओहिमे म्यूजियम बनाकऽ राखी कहि कऽ से हमरा सब लए बचा कयने रहै। अहाँ सबके मतलब मेन चाहना भेलै जे एकरा म्यूजियम बनाबऽ पड़लै। जी जी जी, ऐतिहासिक चीज है, ऐतिहासिक चीज एहिठाम रहतै तऽ हमरा एहि एरियाके एहि एरियामे टूरिस्ट सब अयतै। हमरा एक खजुरियोके जनकपुर रेलवेयोके आ ई चीज सम्हालिके ई एरियावला रखने है तऽ हमरा आरके विशेष धन्यवादो देतै। तऽ सबसँ तऽ पहिने खजुरीके एकटा पहिचान रहै पियाजी अहाँके, दोसर पहिचान अहाँ सब ई चाहै छी जे ई बनि जाय। हमरा सबके की पहचान रहै, एहिठमाके पेशो रहै पियाजी आ टेस्टो पियाजीमे ओहि टाइमके पियाजीमे नीक रहै। जेना ई इंजनके हमसब जेहन हिसाबसँ लेने छी कि देवताके हिसाबसँ ओहि टाइमके टेस्टो रहै पियाजीके, ओ किछु आओर बात रहै सर। चलू धन्यवाद। अहाँ अपने वार्डाध्यक्ष छियै है ना, सबसँ बेसी स्थानीय सबके माग की छै जे एकरा सङ्ग्रहालय बनायल जाय है ने, किएक तऽ एहन जे म्यूजियम सब छै यानि ऐतिहासिक जे हिसाब सम्भव नहि छै भेटनाइ, एकरा म्यूजियम बनायल जाय, की पहल कऽ रहल छी अपने सब? वास्तवमे ई खजुरी चनहा गाँव ऐतिहासिक गाँव भेलाके कारणसँ एहि एरियाके मूल केन्द्रके रूपमे खजुरीके लऽ रहल छै आ सबसँ विकसित ठाउँ भी खजुरी छै। ताहि दुआरे एहि जमन खजुरी स्टेशन भी नामाकरण कयल गेल छै आओर एहिठमन सम्पूर्ण एहि भेगके नागरिकके, राजनैतिक दलके, बुद्धिजीवीके, सब साधारण जनता सबके चाहना छै जे एहिके पुराना इंजन सब छै, पुराना जे अवशेष सब छै तकरा सबके संवर्धन करैत आओर ओकरा केना म्यूजियमके रूपमे जे राखल जाय आओर ओकर संवर्धन कयल जाय ताहि तरफ चिन्तित छै। एहि एरियाके समाज सब चिन्तित छै तऽ ताहि दुआरे हमरा सबके पहिनहितो मंत्रीजीके भी कहल गेल रहै, तकर बादमे अहाँके सांसद जीके सेहो कहल गेल रहै जे एहि जमन म्यूजियम बनायल जाय, इनका सबके जे व्यवस्थित कयल जाय, पुराना धरोहर सबके जे व्यवस्थित कयल जाय आओर एहिके लऽ कऽ अब माथिलो निकाय सब संघ आओर प्रदेश एहि जगहके गाँवपालिका भी मतलब जे चाहना रखितोमे जे प्रभावकारी रूपसँ काम सब नहि भऽ रहल छै, ढीला सुस्ती भऽ रहल छै, ताहि दुआरे एहिके संरक्षण संवर्धन आओर म्यूजियम जे बनल जाय जे हमरा वार्ड अध्यक्षके हैसियतसँ अपने सब गाउँपालिकाके या किएक तऽ गाउँपालिकाके पहल तऽ गाउँपालिकाके करऽ पड़लै, अपने सब पहल शुरुआत केलियै कि नहि जेकरा बनायल जाय ताहि हिसाबसँ? हँ, गाउँपालिका द्वारा सेहो पहल गेल छै, मंत्री जीके ध्यान आकर्षण करायल गेल छै जे एकर जे संवर्धनके लेल जे म्यूजियमके जे स्थापना होबक चाही, एहि जगहके चिनारी लोप नहि होबक चाही, ताहि किसिमसँ अहाँके गाउँपालिका मार्फत भी ध्यान आकर्षण सम्बन्धित निकाय सबमे करायल गेल छै। मतलब एहिसँ पहिने जखन ई रेलवे विस्तार होबऽ लगलै ने तऽ पुरान संरचना सब बहुते हटाबऽके बात भेलै है ने, एकरो हटाबऽके प्रयास भेलै कि केना रेलवेके इंजन सबके? प्रयास अहाँके कयल गेल रहै। एहिके नेपाल रेलवे जे कम्पनीमे जे परिणत भेलै तऽ एकर जे है अगुआ संस्थानके जे अगुआ कर्मचारी सब जी एम सब मिलकऽ टेंडर द्वारा जम्मेके जे टेंडर मार्फत जे है जे बिक्री कयल गेल रहै। लेकिन एहि जमनके स्थानीय समाज सब जे हमरा सबके जे धरोहर है, हमरा सबके ऐतिहासिक इंजन है, सामग्री सब है, से सब जे है जे हमसब अवरुद्ध केलियै आ एहि अवरुद्धके कारणसँ जे ई किछु भी जे रहल छै जे जनचाहना अनुसारके कारणसँ मात्रे रहल छै। कते इंजन छलै होइत या कते इंजन हरा गेलै? हरायल तऽ आब अहाँके एहिठमन लगभग 9-10 टा इंजन के हमरा मालूम है जे 9-10 टा इंजन छल। अखन तो अहाँके 6-7 टा इंजन छै। खजुरीमे मेन अहाँके की रहै कि खजुरीमे जे इंजन सबके मरम्मत करऽके लेल ई एकटा कारखाना रहै, जाहिके कारणसँ ई पुरान इंजन सब एहिठाम रहि गेलै, ओकरा यूज। फेर अखन अखन तऽ कारखानाके विकास नहि भेल छै। मानू अहाँके ई इंजन सबके बहुत जगह ई भेल छै जेकरा चलाबऽके सेहो अगर सामान सब दऽ कऽ अगर टूरिज्म हिसाबसँ चलायल जाय, पर्यटक सबके लाबऽके हिसाबसँ, तऽ ओहू हिसाबसँ चलायल जा सकैए छोट अवस्थामे पारिकऽ। की अहाँ सबके केहन चाहि रहल छी जे की होइ? नहि नहि, अपने जे प्रश्न केलियै एकदम सान्दर्भिक छै आओर अति महत्वपूर्ण छै, किएक तऽ एहि जीर्ण अवस्थामे रहल इंजन सबके पार्ट सब मंगा कऽ एकरा सञ्चालन कयल जेतै आओर पर्यटनके रूपमे सेहो जे विकसित होबऽ सकै छै। ताहि दुआरे ई तऽ सराहनीय बात छै आ ई होबक चाही। ई जे सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण हमसब करेबै जे वास्तवमे जे जीर्ण अवस्थामे रहल इंजन सबके पार्ट पुर्जा सब जे मंगा कऽ ओकरा जे सञ्चालन कयल जाय आओर एकटा जे म्यूजियमके रूपमे जे विकास कयल जाय आ ओहिसँ जे पर्यटन प्रवर्धनमे जे सेहो टेबा पुरतै, से हम जे अपन विचार राखि रहल छी। धन्यवाद।